कभी से वेट कर छे तक नहीं आने पचार खसुआ कहीं के इबो नहीं करे कि देख लेते तो ओला मार खा लेबे हम। मैं आ गया। कथी में आ रहा कत पैसा कत छले? नहीं, कनी काम छले, दोस्त सब मिल गेल छल त बात करऽ लगलियै। अहाँके कोनो बात ध्यान है? कोन बात? कोन बात? आइए नया साल आवे वाला ऐसा के था नहीं है? ए नया साल आबऽ वाला है, हमरा थाहे नहीं छल कि नया साल आबऽ वाला है। अहाँके कथी था रे? सब बात हमरे कहे पड़त रे, हट कर छुआ सुन नर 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 करैत रे, एहन चाल कर तुम छोड़े देब अहाँके कहि दै छी। देखी हे हमर फफड़ा के करे जी केलाओ ना पिताई छी नहीं पिताओ, अहाँके कतऽ जायके नया साल में से कहू? अहाँ जतऽ लऽ जेबै ततऽ जेबै, बुझली ने? घूमबै? हाँ। जबे काठमांडू घुमा? पैसा हाँ आल। जेना नहीं तेना हम पैसा जोगाड़ कऽ कऽ आ काठमांडू जाही के है। अब कोन दिन बाकी रह गेलै? 5-6 दिन बाकी रहि गेलै। 5-6 दिन केना है? हाँ तऽ कथी? 1 तारीख के है। आइ 24 तारीख भऽ गेलै, तऽ कई दिन बाकी रहि गेलै पहिने? कई दिन रह गेलै? हाँ। 1 तारीख के है। पैसा लाओ हमरा 5000 आ जोगाड़ करू ताले, बुझली ने? बाबू 20,000 रुपया हम व्यवस्था कऽ लेबै, भेलै? हाँ, हाँ। 1000 रुपया दिन। एहिमे से 1 रुपया खर्च होतै, बुझली ने? हे बाबू रजनीगंधा तुलसी खाए के है। तुलसी नहीं खाए पड़े जले तक अथी नया साल तक खाए नहीं पड़े, बुझली ने? अपन नया साल चले तब खाए तुलसी गंधा तो रजनीगंधा। हाँ राखू राखू, 20,000 रुपया जोगाड़ कऽ लेबै। हाँ। आ देखी तऽ तखन से कते पिता के बजै छलै आ एको बाजी प्यार से नहीं गप केलकै। आ ये कोनी छी कैला हम हंस देलिए। हंस देलिए? हाँ। आ देती के चुमा? कथी? हे, अहाँके लाज नहीं होत तो लोग से कथी कहते अपना सुन के? जत मन तत चुमा मांगे मोर लोग। ठीक है ठीक है, लोग सभी नहीं दू चुमा। हाँ। तो फैलाएंगे किस तरह दू? लू, मुआ। ले ले। आप किनका ठंडा भेली करे जा। हाँ। तो आब कथी नून- कहै छी आप कहू? तो जल जोगाड़ कर पैसा कथी कर छैला? देखी फेर पिता गेली। तो कथी करियौ? जाइ छी हम व्यवस्था कर 40,000 रुपया जाइ छी हम व्यवस्था। हाँ जो करबो बुझाइए कि नया साल मजा से मन जेते। ओहिके जाइ छी कपड़ा किन लेबै, जीन्स भेस जूता सब जैकेट सब, आ ओहि पर एते ने 20,000 लके ओहि लके घुमि लेबै, मजा से मौज कर लेबै। जाइ छी तारे बैठुआ लके। ई चितकबरा हमर खसी जे है कनिया सड़ते नहि रहै छै, 2 दिन से एकरा दवाइ देलियै तब कनी खर पकड़े। ये दीदी तेल कैला नहीं पियबै छी? तेल? हाँ। ठीके कहलक कनिया, हे साँझ के बोलू तेल दऽ देबै कनी। देखऽ ने कनिया हम की सोचने रहियै, नया साल आबै छै कि नहि तऽ ई खस्सीके बेच लेतियै, दाम बढ़िए देतै, लेकिन आबै है ने खस्सी देखै लए तऽ कमे दाम लगबै है तऽ हम नहि बेचलियै। ये दीदी अभी जे बेचबी ने तऽ 5-6 हजार रुपया देत, बुझली? खियाओ पियाओ ताले फगुआ में बेचब, बुझली? बेसी से पैसा देत। हाँ हे कनिया तू ठीके बात कहै छ, 2 महीना आरो खस्सीके खिएबै पिएबै कि नहि तऽ हमरा बुझाइ छै कि 3 गुना पैसा देतै, 15,000 रुपया देतै, बुझल? एने सुन ने हम कथी कहै छियै, ताले तू देख बकरी खस्सी के, हम कनि आबै छियै। ठीक है दीदी जाओ ना, हम देखै छी जाओ। देखू ओकर कोला में नहीं चल जाए, गाड़ पड़ैत रहै छै बिखिन। अच्छा ठीक है जाओ। सात पत्ता से पैसा उपाय करबो, किडनियो नहीं कतौ डोनट कोई जब बेच के उपाय कर ली। हो कतऽ जाइ छै ई हिलबैत कथी होइ? हिलबैत नहि जाइ छी। देखी तऽ। नचबैत जाइ छलियै। ये नचबै छ? हाँ। हम कहली कथी नचबी छ, चाबी हो? हाँ चाबी है। कहलियो ह। कथी कहन? जे एक दिन बियर पियने रहियो 5-6 हजार के, हम अपन पैसा के पियने रहियो कि नहीं से कह ना। तऽ 5-6 हजार के अकेले हम ही पी लेलियो? दुनू कोई पीला कि नहीं? 5,000 के तैमे तू यहाँ पी ले, 1,000 के 4टा बियर पीने छियो, आओर कथी कहै छै हमरा? हाँ वो बात सब। लेबही 1,000 रुपया हम दऽ दिअ? 1,000 नहीं, हमरा देखो 15-20 हजार के काम है कौन हो। आब हम ब्याज दऽ देबो बरू 3 रुपया ला, 4 रुपया ला, 5 रुपया ला, लेकिन हम ढोआ दऽ देबो नया साल के बाद। नया साल के बाद कथी तोरा लग पैसा फटि जेतौ से दऽ हाँ हौ अभी कनिका पत्ता मात्र निकलल है तब पैसा निकलतै नया साल के बाद। ए पैसा निकलि जेतौ? सही में कहै छै भैया। तोरा पर हमरा विश्वास नहीं है, एना कर तोरा पैसा चाहबे करी तऽ पैसा ओना है हमरा लग। हाँ। चल तू अपन बाप लग गुलटेन माला, ओ तऽ गवाही तऽ कम से कम रहतै ने, ताहि दुआरे कहै छियौ। देखी तऽ बाप के कैला बीच में लऽ अबै छा, बाप ला हम नहीं जेबो, नहीं लेबे बड़ पैसा। तऽ नहि लेबे तऽ नहि ले, हमरा एहिसँ कोन मतलब है के? ओ भैया तोरा हम आइ दऽ दियौ पैसा आ काल्हि के दिन में से आर नशा पानी पियै छै आ कहबै पैसा नहि देलक तऽ हम ओहिके केकरा लग जेबै कहने फिर ने, तोरा पर पंचायती बैठबऽ जेबो हम। आ दोसर आदमी नहीं है तोरा कॉन्टेक्ट में? कथी दोसर आदमी नहीं तोरा कॉन्टेक्ट में? खाली हमरा बाव से नहीं लिया था, दोसर कोई से लिया था ना। अरे तोरा बाप से लिया आबऽ वाला बात नहीं कहै छियौ, देबो हम ही पैसा लेकिन तोहर बाप रहतौ सामने में तब देबो। नहीं तो अब नहीं लेबो। हाँ तो जा, नहीं जाओ लेबो जाओ तो जाओ जाओ, हिलाइएगा चाबी, जाइए। करमा बेटा सार रुक त, सार अखिन ते फायर नहीं दिली तो फेर कहला सार के पैसा दिए हम कहाँ। हेलो। कथी करै छी? बकरी चरबै छी। कथी करबी हम? अहाँ तऽ खाली माइए के खोजित रहै छी, कभी हमरा से प्यार से बात करै छियै? ओते गाड़ी नहि दो, बुझली कि नहीं? जाइ छी दै ला। मतारि वाला बनी एकटा तेना बजे एकरे मतारि होबै। कत्ता से उपाय करू सार मोलीबा धमकी दै छल पाई के बोल बाप न चल विश्वास नहीं। आरो तोरी बकरी के आई जिया अरे आ आ आ आ पकड़ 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 आओ चलो दूध पिया चलो चलो भ गेलै जोगार। नया साल में कतऽ जेबही तोँ सब? नया साल में नहीं कतऽ काठमांडू चल, हम काठमांडू जाइ छियै। काठमांडू जेबै तऽ बहुत बहुते पैसा लगे है के, हमरा लग नहीं है ओते पैसा। तोरा लग पैसा? नहीं। आई गई तोरा बॉयफ्रेंड नहीं है? नहीं। तोरा हो तो बॉयफ्रेंड। हमरा तऽ है, हम बॉयफ्रेंड जोड़े जेबै घूमे ला। हाँ तो हम नहीं जाइ तोरा बॉयफ्रेंड जोड़े घूमे लागे, तू जो ना अपना बॉयफ्रेंड जोड़े घूमता। तऽ तोरा मम्मी से पैसा नहीं मांगतै? नहीं, हमर मम्मी नहीं जाए देती आ नहीं हमर मम्मी लग पैसा। तो रहे घरे में अच्छी नया साल में लोग घूमे है, टूर में जाए है। ए रह दही तू जो ना तो मन नहीं है वो नहीं है, हम अपन घरे में मना लेब। घर में रहब तो बहुते सामान खबिया, वही जब तो खाली ढौआ उठे छै। हाँ वहीं जाके घूमे, ढौआ नहीं उठे तो कथी कहे, बिन ढौआ के कथी होई आजकल में। चल। कनिया ये तो या कतऽ चलि गेलै कनिया? सब बकरी छिते हमर खसी कतऽ चलि गेलै? कनिया कतऽ गेल? माय गे माय, इहो सब मन नहीं है। कहले की बनता वाली कथी जे अपना दूरा पर नया साल में जे खसी जे दूरा पर कटती। हम अपने मरे छै, मन खराब भेल हब आ कथी डॉक्टर लग चेक करा के आनि दियौ तऽ नहीं जाइ छै, खसी कटबी छै दूरा पर। तोरा में लाख के लाख लाख के लाख रुपया झोंक देलिए आ लटले के लटले सुखाल जाइ छै, तैयो कहै छै दवाई नहीं करे है। तऽ घर वाल छै यहाँ के तऽ दवाई क्या करतै दोसर घोड़ा। चल चुपचाप तऽ चलू ना तऽ। नया साल है तऽ नया साल में खसी नहीं करते तऽ कथी करते? अपने देह फक फक करैत रही हम। ओहने हो तोरा देह खसी फक फक बकरी आयो। लेबा हो, हो खसी है बकरी है हो। ए, तोरे खसी हो? तो हमर नहीं तो के का है? ए कहलियो कतऽ लऽ जाइ छी? बेचे लागी। ये बेचतै कहलियो लऽ एलै छी। नया साल आबे वाला है तब खसी बेचबी। केना हो, कते दाम लगेने छी एकरा तऽ? तू कते हे अहाँ रुक केला ना रे लेब? सा खसी। कत्ता जइबे जो ना ओकरा सबके घरे रहिया। पकड़। तू देखी देख देख हो, तू पैसा के बात कर पहिने। केना देबही से कभी ने। अहाँ बुते एगो खसियो नहीं तू कते में लेबा कह ना, कते में? कते में हम तऽ कहबै 5000 में हमरा दऽ दे। 8000 दाम में रखने छौ। 8000 में छोड़ दे, 8000 में ओते मांसो न हो। 10 किलो से तोरा कम लगिया? ए तो 10 किलो है तो तो नहीं बुझै छी, हेरगर आदमी छी हम सब, देबही तऽ दही आ नहीं देबही तऽ हम जाइ छी। ला नहीं हमरे बात नहीं तोरे बात, 7000 रुपया ला वाला। 7000? हाँ। आइए 7000 देबे करबै, हमरा दवाई नहीं कह देती। मारबो जुतिया देबो अखनी तक कह दे चुपचाप हमरा अथी करा दे। हाँ अभी तो एगो खसी बेच के लिया। आ, ले ले, नहीं तोहर बात नहीं हमर बात। 6000 रुपया दै छियौ, हमरा दऽ दे भाई। फिरे में ले। ए, 6000 में कह दियौ। फिर 6000 खसी देख लिए या। 6000 में कथी भेलै? ई तऽ हमरे खसी छियै। अहाँके खसी? खसी हाँ? कतऽ चलि गेल छलियै? ई कहै बला हमर खसी बेचऽ दै छलै। देखू हमरा चिन्ह लेलकै। ए कतऽ अहाँ सब हमर खसी लऽ कऽ जाइ छलियै? हम लऽ कऽ नहि जाइ छलियै, ई छाड़ा बेचै छलै हमरा सँ। ए ई बेचै छलै? ले दे हमरो खसी गे, तो हम कहली हमर खसी तो जाइ छी बेच दिअ, अब हमरा किता के कनी खसी पकड़ू तो बुआ, ई कनी पकड़ू तक ना। अच्छा लू हम पकड़ लै छी। काट के चल हमर खसी ये ना तऽ सरदुआ, ई तोहर बाप के खसिया। माय मर जाई, हम कहली हमर खसी। तू अपन खसी तू नहीं चिन्हबे, तू नहीं चिन्हबे त तोहर खसी के ना चल, हमरे चल। सनक छ, जाय दियो हमरे खेत दिसन जाय। हैं? हम नहीं चोर चोरी लिया, बात है। नहीं चोरी लिया, नहीं चोरी लिया। नहीं। बेचै छल हम कते में बेचै छल? कहै छलै बोलो 8000 दऽ दा बोलू, हम दऽ दै छियै। ए त 8000 रुपया में हमर खसी के बजे 8000 दाम है ओकर। 8000 दाम है, 8000 में तू बेचे चला आ चोरबा। अब हम कहलिए हमर खसी आइए वो चोरा के छली खसी ने कहियो न अपना सब जे ल लेती त पकड़ाइयो जैती। हाँ त पकड़ा पकड़ाना किया जैती। नहीं? चलू अपना सब। चलने वाला के सबसे बाप रे। बड़का जुर्म लगे है। आँय, सारा धुआं हमर खसी, हमर खसी तू देखू बेचे चल। खसी कतऽ गेल हमर कतऽ खसी गेल? कतौ नहीं सारा धुआं बदल खसुआ भाग गेल तू। एहन एहन चोरबा खसी वाला नहीं छोड़ऽ पड़ते। नया साल में एहन एहन गाटा चोरबा एते आ जेते, कोई ककरो हाथ लागि गेलै तऽ जाइ छियै खसिए लऽ रहबै, ककरो भर पर नहीं छोड़बै हम। आइया कथी भेल? का करतौ? पैसा के जोगाड़ भेल कि नहीं भेल? बाबू हाँ पैसा के जोगाड़ नहीं भेल है। कथी कहै छै काठमांडू बरू अगिला महीना चलब, आखिन तऽ 5000 रुपया है नहीं। हाँ तऽ एहने कतौ पहाड़ दिसन घूमऽ चलि जाइ छी लगे में। हे हम सिंधली, सिंधली बड़ी निमन जगह है, चलू। सिंदुलिये जेबै तऽ 5000 लग कथी करबै पहिने? तऽ कमले धार में चलू, कमला में स्नानो कऽ लेब। हे हम कमला तमला लेके छुट जायब तऽ काठमांडू जायब, एहि ला अहाँ लग पैसा होक चाहे ना हो, मतलब एहि लागी दोसरो छोड़ा के पटबे पड़तै, हम दोसरो छोड़ा के पटेबै, लेकिन हम जेबै काठमांडू। आ रहबै देखी केना पिता जाइ हे, बात बुझू न हे, हम पूरा कोशिश केलिए पैसा के लागी, मम्मी से मंगलिए तऽ नहीं देलक तऽ बड़ मारि मारलक। मारलक अहाँके? हाँ। भने मारलक, ठीक कैलक मारलक। हे प्लीज हे एहि बाजी चल, 5000 रुपया एहि बाजी मारते चल। तोरा नहीं पैसा नहीं तो तू हाँ। अपन रास्ता धके जो, हाँ। हम अपन रास्ता लके चलि जाइ छी, बुझली ने? हाँ। ले जो हम जाइ छी। आ नहीं बजेबै एहि दिन से? कला बजेबू तू हमरा अथी नया साल के दिन में हेल्पे नहीं कैले। सार के बेटी 5000 रुपया ला तब ऐसे हेल। हे ओइ 5000 के तो हम कपड़ा किन लेलियै। कपड़ा किन लेलियै, 5000 रुपयो लेबे, हमरा जरा घूमू नहीं जेबे। तोर 5000 नहीं, तोरा हम मुंह पर फेंक देबो अभी ते जाके घर से। मुंह पर? हाँ। चल फेंक दिया चल। चल त हमर घर चल, चल ना, चल निकाल। चित्रो पर फेंक दिया चल। मार चल। दियो ठुनका के बुन के निकाल दे अरे।